कहै छौ तोरा आरके देखी कक्का पूरा अपन जीवन तोरा आरके पीछे बर्बाद कऽ देलकै कक्का आइ तक एकटा गंजी तक नहि खरीदलकै कि ई दुआरे कि भतीजा आरके जे कुछ बचतै ओ भतीजा आरके नाम नाम पर करतै कक्का तोहर भाय आइ जमीन लिखलको बुझली कक्का के एक रत्ती नहि पुछलको चौरी में जमीन लिखलको एक रत्ती नहि पुछलको कक्का कक्का तोरा आरके लेल पूरा अपन जीवन बर्बाद कऽ देलको आ तू सब तोरा आरके आँखि में एको रत्ती पानि नहि छौ बुझली कहलियै ई सब नहि लोग बजै छै बुझलक ने कियाकि अपने भतीजा छलै ने केलियै ई सब नहि बजैके छै जे केलियै जे सकलियै ओते केलियै आ ओकरा के फर्ज छै पूछे या नहि पूछे की करे ओकरा के फर्ज छै हमर जे फर्ज छलै से पूरा कऽ देलियै बुझलक नहि यौ देखियौ हमहूँ तऽ हकीकते बात कहलियै ने जे हकीकत छै ओ हकीकत छै नहि नहि अहाँ कहलियै ठीक छै आब धिया पुता छै तऽ अहाँ एते केलियै एको रत्ती पानि नहि छै एकरा अपन छलै ने बौआ हम चलै छी आ बोलहक कियाकि जौन तौन छै चाची खिसिये तऽ काकी चाय बनै छै भाई नहि नहि ज्यादा जौन छै ने जौन छै खेतमे अबै छी फेर दोसर दिन चल बौआ चल चलो चल बड़का भैया जे चौरी में जमीन लेलकै हन तोरा मालूम छला नहि हमरा तऽ नहि छलै मालूम अखन कक्का बजले हन तऽ हमरा मालूम चलल हँ आँय, से बताब आइ जमीन लेलकै हन तऽ नहि हमरा बुझा देलक नहि तोरा बुझा देलक नहि कक्का के बुझा देलकै आँय, नाइन भरि से कमेलहुँ तऽ भैये के देलियै दुनू आँय? कोइ से आइ हमरा नहि बुझा देलक से भैया बेमानी करऽ लगल हन कि नहि करऽ लगल ई तऽ बेमानी कऽ रहल छै बताबो दुनू टोय एते टा से कमा करके भैये के देल हन आ जमीन लेलके हन आइ दुनू कोइ में से एको बेर केकरो नहि पूछलकै या पूछे के चाही ना एक बेर हाँ काका कतऽ गेलो काका गेले हन खेत जे धान रोपे छै ने जौन सब ओकरे खाय के लोके जेते चाह गरम कऽ के लिए कहलखिन हन बना गरम गरम करै लए चलो कोई तो बड़का भैया एते बेमान भऽ गेलो चल तऽ बुधन भैया से भेंट कऽ के अबै छी तो के हलो जाके देखे ना जाके देखी के हलो बहुत दिन के बाद एला देखा के सब एले बाप रे बहुत दिन के बाद एला बढ़िया छै बैस कुर्सी पर बैस तऽ नहि नहि ठीक छै एते ठीक छै की हाल समाचार बढ़िया ना बड़का भैया ठीक छा ठीक छै भैया हमर भैया जे जमीन लिखलकै हन से तोरा पता छौ जमीन लिखल बा छोटका कलम के बात करै छौ या विजया गाछी या चौरी के छोटको कलम में लेलक हन तीन जगह लिखलक हन। तोहर भाय जे ह छोटका कलम में लेलका चौरी में लेलका आ विजया गाछी में लेलका ई 10 दिन के अंदर में तोहर भाय तीन गो खेत लिखेलका तोरा सबके नहि बुझल की तोरा सबके नहीं, नाम हमको तो नहीं पता छलै। पताए नहि छै बाबा। अभी तो कक्का कहल गया तऽ पता चलल कि चौरी गाछ चौरी में लेलकै या लेकिन तू लोग कहै छै दू जगह और लेलकै तऽ हमरा पते नहि छलै हमरा सबके काका हमरे साथे बैसल छलै काल्हि खुना तो हम तऽ बदलियै काका हाँ तोहर भाय तीन जगह खेत लेलका हमरा नाम तोरा सबके पता है ई तऽ घर के बात छै भाई हम देखो तीन तीन जगह तीन जगह लेलक हमरा सबके पते नहि चलल नहीं आता तोरा सबके पीछे बुझा गेल तब अब पता नहीं वो पीठ पीछे जमीन लागल जमीन रहै। कहियो पता के हँ जे भैया तू सब कमा के पैसा दै छह तऽ पूछे नहि छह जे की करै छह पैसा नहि नहीं बड़ भैयारी बाप दादी नहि बाप राखी होइ छै हम सब तऽ कमा के देने गेलियै हाँ जे भी कमाइ छै दुनू भाई मिल कऽ देने जाइ छियै आ पता नहि आब कतऽ कतऽ लै छै कुछो पता नहि सही मतलब जे कक्का कहलक कि अगर मालूम चलल कि चौरी में लेलकै तू तऽ कहै छ कि दू जगह और लेलकै या सही बात बुझलक बौआ है आगे बढ़ के दियाद बुझलक ना देखा दियाद कोई दोसर नहीं है दियाद है ओहिसे आगे बुझला आइ तोहर भाय साबित कऽ देलका जे भाय भाय नहि होइ छै भाय दियाद होइ छै बुझलक आइ घर में लोग एगो सत्यनारायण भगवान के पूजो करैया तऽ घर के पूरा मेंबर के पता रहै छै छोट धिया पुता से लऽ के आ बुजुर्ग तक के जे हमरा घर में सत्यनारायण भगवान के पूजा या हमर जे तोहर भाय तऽ तीन गो खेत देलका तू कहै छै हमरा पताए नहि या कहियो पूछक भाय के जे ककरा नाम पर लिखबै छ जमीन कहियो पूछक भाय के तो चलो आइए पूछै छी। पूछै छियै, हमसब पूछै छियै कतऽ आइ भाय के की पूछह। केलक हन। तीन तीन जगह जमीन लए लेलियै। तीन जगह लिखेलका हन तऽ तोरो सबके एगो एगो दिशा होइके चाही ने हौ। हाँ, तीन भैयारी छियै तऽ एक जगह तऽ होबाक चाही। आइ काल्हि भऽ के तूहो सब बियाह करबह, तोहर परिवार हेतह, तऽ फेर तोरो सबके चाही ना। आँय, आइ आइ जेना तू सब कहै छह कि तोरा जमीन के बारे में पता है, तऽ मानि ले अगर अपना नाम लिखा लेने तऽ काल्हि बन कहतै सब जा अपन अपन देख ले, तू सब अपन सोचि ले तोरा। पर ध्यान रहत, तू सब छोट धिया पुता नहि छह। नहीं नहीं, ठीक कहै छै, अभी जाके हैं? भाई बात आइ करै छी आब। आब तू सब नहि ध्यान देबह तऽ कहिया ध्यान देबह? बाल बच्चा हेतह, पर परिवार हेतह, तब ध्यान देबह? नहीं नहीं, ठीके कहै छै। हैं? अभी अपन अपन अभी जिम्मेदारी जाके समझ। बात करै छी। तो सब पढ़ल लिखल छ, होनहार छ। हाँ। हैं, ई सब पर ध्यान दहक और आगे बढ़। भैया से पूछक जे तू पैसा एते लै छह तऽ की करै छह। तो भैया की कहै छै, चलै चलो छी, आइ बात पूछै करै छियै, देखै छियै, चलो। ठीक छै, जा, हमर आशीर्वाद रहत। बाबू दुइये दबा लेलकै, हम तऽ झूठे के कहलियै। तीन भाय छै तऽ तीन गो कहि देलक। बात तू बुझे नहि छियै तऽ बात ई छै जे देखी अखन ई तीनू भाय एक मिलल है, आ एक मिलल छै तऽ 20-20 हजार कमेतै तऽ तीनू के 60,000 हेतै, आ 60,000 हेतै तऽ तुरते आगे बढ़ि जेतै, तऽ फेर अपना सब कतऽ जेबै? ऐसे नीक जे तीनू भायमे झगड़ा लगा दै छियै जे तीनू फुटकि जेतै, तऽ तीनूके 20-20 हजार हेतै, कनिया हेतै, बाल बच्चा हेतै, 20,000 कमेतै तऽ कते बचतै? 5,000 7,000 महीनाके, ओहिमे ओ जमीन खरीदत एगो सारा जेतै लेकिन काम से काम से बर्बाद कऽ देबै, तू देखैत रही ने रहू, काका- बर्बाद कऽ देबै। काका से एगो जाके कान पीट देलखिन हन। हँ, पता लागल हन, काका तऽ अखन गेलै हन जलखै लऽ के बाद। कहाँ मिलल छलै? हँ, मिलल छलै हमरा, हमरा कहलक जे हमहूँ दऽ के आयल छियौ, कही तोहो दऽ दिहे। हम कहलियै ठीक छै, टेंशन नहि लिअ। हँ, हमरा सबके रहैत ई तीनू भाय एक नहि भऽ सकैया, बर्बाद कऽ देबै एकर घरके, तू टेंशन नहि लिअ हमरा। तू देखिए आबे वाला समय में जते ई आगे चलि रहल यऽ, बर्बाद कऽ देबै। भऽ गेलै बर्बाद की आब? बर्बाद।